लीजिएगा बाहर है। डॉक्टर साहब छथुन? हाँ हाँ, जब है, बैठिए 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 यहाँ पर। आइए आइए। बैठिए बैठिए। राम राम सरकार। हम बैठ जाओ। नमस्कार। अपने नीक टाइम पर भेट गेलिए। बात ई है कि हमारी बचिया भेलै, बुझलिए? किछु दिन से जे है एकर मन खराब भ गेलै हँ। हाँ। बुझलिए? नीक से ना खाना पीना खाइ है आ घड़ी घड़ी कहे बाबू मन ओकियाई है, बुझलिए? हाँ, आ बराबर उल्टी करैत रहै है। अच्छा जे ठीक। सरकार कनी देख लियौ। ठीक है, हम आपका बात सुन लिए। ए कंपाउंडर। जी सर। बीपी लगाओ थोड़ा, आप उस साइड हो जाइए तो हो जाइए। लू ना, साइड भये ना जेबै। सुनिए, आप लेट जाइए। ले जाइए आप। लेट जाइए, हम देखते हैं, देखते हैं, घबराइए मत। पैर उधर कीजिए। हाँ ठीक है, ठीक है। टांग ठीक से पसार नहीं, कर तो पैर उधर सुतताइ। कीजिए ना आप, उधर कीजिए, इधर मुझे लीजिए ना, इसी हाथ में चेक कर। हाँ हाँ। दिख रहा है। अरे उधर से लगाओ ना उस जे सब हो अब दिक्कत से खोल के कही डॉक्टर साहेब के। उधर से लगाइए। आप इधर आइए, इधर इधर आइए ना, नहीं तो ये सब ठीक हो जाएगा, समझ गए ना? डॉक्टर के पास आए हैं तो कोई बीमारी है लेके ना आए सुखी। लगा दिए? जी सर। आ रहे हैं, देख रहे हैं। ठीक है, ये रखो, खोलो। ठीक है सर, ठीक है, उठ के बैठ जाइए। नहीं नहीं, रुकिए, बैठ जाइए और ताओ मत। ज्यादा दिन नहीं भेलै हँ, बुझलिए? ओ ठीक है। सप्ताह दिन से एना कऽ रहलै हँ, नहि तऽ नीक जकाँ पहिले खाइत पियैत रहै, कोनो तरहके दिक्कत नहि भेलै, लेकिन देखियौ 5-7 दिन से की सब भऽ रहलै हँ। अरे सब ठीक हो जाएगा। 5-7 दिन से एना कऽ रहलै हँ, बुझलियै सरकार? अरे सब ठीक हो जाएगा, चुपिए ना, चुपिए ले ना। बाबा, आप चुप रहिए, हम ना देख रहे हैं, थोड़ा चुप रहिए, पेशेंट देख रहे हैं ना। डॉक्टर के पास आए हैं ना, शांति बना के। सही बात। हाँ, बोलिए की ना। कहै छी, धिया पुता के ये कुछो बोल भऽ रहा जाइ है, तऽ हम बोलिए। माय बाप के हलतली मचि जाइ है। अरे समझ गए समझ गए, चुपिए। देखिए, ये बहुत बड़ा समस्या है। बहुत बड़ा समस्या? हाँ जी। डॉक्टर साहब, बुझलहुँ नहि, अहाँ की कहऽ ला चाहि रहल छी? ये तो बहुत बड़ा समस्या है। कोन समस्या है सरकार? पेट में पत्थर उथर भऽ गेलै हन? पेट में पत्थर तो नहीं हुआ है, लेकिन ये बहुत बड़ा समस्या है। अब कोन समस्या है तऽ खोलि कऽ कहबै तब ने बुझबै सरकार। ऐं, डॉक्टर छियै, जाँच अहाँ के लिए हन तऽ अहींके ने पता हेतै। वो तो हमें पता ही है। अरे हम बता रहे हैं ना, और थोड़ा डिटेल हम जान लेते हैं तब आपको बताते हैं। ठीक है, पूछियौ अहाँ दाइ, जे जे कहतौ से से कहिए। चक्कर भी आ रहा है। अच्छा, कभी कताल मन भी पचपचाता है, जैसे वोमिटिंग टेंशन हो। अच्छा, खट्टा मीठा खाने का भी दिल करता रहता है, और कभी कताल पेरू में, जहाँ ये है जो पेरू है, यहाँ दर्द भी कर रहा है। हाँ। पैर हाथ में झुनझुनी, तरवा में लहर। हाँ। ये तो बड़ी समस्या है। की समस्या है सरकार, अहीं कहियौ ना, हम नहि बुझि रहलियै, हमरा मन घबरा रहल है, की हैत की नहि हमरा बेटी के। सुनिए ना, आपकी बचिया प्रेग्नेंट से है। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहिले देखे ला चाहे छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद। प्रेग्नेंस? प्रेग्नेंट। एहि के मतलब की भेलै सरकार? आपकी बचिया, हाँ। समझ गए, बच्चे की माँ बनने वाली है। बच्चे की माँ? हाँ। डॉक्टर साहब, ई कोन बात अहाँ कह रहली हन? ई कोन बात करै छी? अरे हम सब हमरा बेटी पर भरोसा है, बुझली कि ना बुझली? एहन काज नहीं हमर बेटी कर सकै, बात के नहीं मानब, हाँ। नहीं मानब। अरे ये तो हम पूरा विश्व अपना देखे हैं और जानते हैं, प्रेगनेंसी टेस्ट भी के वो भी है, पॉजिटिव निकला है, पॉजिटिव। नहीं नहीं, ई अहाँ गलत जे है ओकरा जांच कऽ देलियै सरकार। अच्छा, आप- हम एहि बात के नहीं मानब। सुनिए ना, आपको भरोसा नहीं है ना? नहीं नहीं, कोई भी लड़की जे है शादी से पहले प्रेग्नेंट नहीं भऽ सकै है, बुझलहुँ कि नहीं? आ एकरा काल्हि मटकोर आ परसू बियाह है। बुझलहुँ लागल है एकरा बियाह। अरे जो सच है वही ना हम बता रहे हैं। नहीं नहीं, हाँ हाँ, जे गलत जगह जांच कऽ देलियै, एहि बात के हम नहीं मानब। सुनो बाबू, तुमको किसी से संबंध था क्या? अरे डरो मत, अरे हम है ना, सही सही बताओगे तो उसका हर एक उपाय है ना। अरे ये डरने की क्या बात है, बताओ बताओ। हाँ डॉक्टर साहब, हम कॉलेज में पढ़ते थे तो एक लड़का के साथ मेरा ऐसा रिश्ता था। बाप रे, नहीं हम कोन बात सुन रहली हन? गप्पा मुही के तो अल्लाह शरम नहीं होया, जब विचार नहीं होया। सुनिए के बाबा। तोरा बाप के पगड़ी के लाज रखबा अरे के सुनिए चाही। बाबा, अरे धीरे से बोलिए, ओ धीरे से चाचा। बोलिए, धीरे से। सरकार हमरा जहर दैया खा, जहर लो खा के मर जाइ छी। अरे जहर खाने से इसका उपाय नहीं ना नहीं होगा। सरकार, हमरा कल मुंह नहीं देखा, बाप रे। अरे क्लिनिक ना है, दूसरा सरकार। पेशेंट सुनेगा क्या बोलेगा? सरकार हमरा ई मन में नहीं रहा, हम कहलियै बेटी टाटी एकरा पढ़ेबै लिखेबै, कोनो ऑफिसर बनतै आ हमर सर के ऊंचा करत, बुझलहुँ? तऽ देखिए बाप रे बाप, के तो मुंह में अरे सुनिए ना, आप मुंह में खोचारि देबै। अरे दूसरा पेशेंट को डिस्टर्ब होगा, आप अस्थिर से शांति बना के रहिए। डॉक्टर साहब, हम मर जायब, मर जायब हम। अरे ये पागल हो हम गया। मर जायब। अरे मरने की बात सुनिए। हमरा जहर दऽ दिअ, अरे जहर पागल दऽ हो दिअ। गया। नहीं तो भाग हमरा लग। अरे यहाँ पर झंझट मत हमरा कीजिए। लग से भाग। अरे सुनिए बाबा, यहाँ पर झंझट मत कीजिए, दूसरा भी पेशेंट है, दिक्कत होगा ना। आप शोर नहीं कीजिए, चुपचाप रहिए। अरे डॉक्टर साहब, सबसे बड़का बात है जे वो रिश्ता बना के हम केना बुझेबै? तो आप जानिए। वो आप हमर खेल धल रिश्ता सब बर्बाद भऽ गेल। मारपीट मत कीजिए। मारपीट से कोई कोई समस्या समस्या नहीं का हल नहीं होता है। समझ गए? मारपीट करने से आखिर कोई समस्या का समाधान हुआ है? नहीं ना हुआ है। विचारिए, सोचिए। सरकार अहाँ एतऽ बचा लै छियै, लेकिन घर पर जाइते एकरा फसली लगा कऽ हम मारि देबै। हम कहाँ से हम बचा? एकरा बेटी, हम एक बेटी से बेटिया देखिए बचिए रहा। ये सब काम हम नहीं करते हैं, काहे तो सरकार भी चला दिया भ्रूण हत्या। यदि हम ये काम करेंगे तो हमको कोनो जेल जाना पड़ जाएगा, समझ गए? सरकार आब तऽ गलती भऽ गेलै हमरा बचिया से, लेकिन अहाँके पास जे सब कोनो सोल्यूशन छै एहि समस्या के, तऽ ओकरा अहाँ सॉल्व कऽ दिअ। अरे सोल्यूशन क्या है, देखिए ये बुझलिए? सब जीव हत्या माने भ्रूण हत्या माने जीव हत्या, ये सब हम लोग नहीं करते। नहीं सरकार, अहाँके हम पाँव पकड़ै अरे छी। पाँव पकड़ने की बात पाँव नहीं ना पकड़ै है। छी, हमर सुनिए। इज्जत के ख्याल अहाँ राखू सरकार, इज्जत के अरे हमको ख्याल जेल राखू। नहीं ना जाना है, हम डॉक्टर हैं, डॉक्टर is God, भगवान। सरकार क्या घर हमर सब नाश भऽ जायत, बुझली? अरे क्या करें? जमीन बेच कऽ बुझलियै, कहलियै बियाह में खर्चा करबै, नाक हमर कटि गेल, बुझली? आब अहाँ हमर इज्जत बचेबै, ई बात हॉस्पिटले तक है। सरकार अहाँ बचा लू हमरा, नहीं तो हम कतौ के नहीं रहब, जीते जिंदगी आत्महत्या कऽ लेब। अरे कैसे करें हम लोग को तो सरकार हम समझते हैं, हाँ। लेकिन कुछ भी होगा। देखिए ये एवर्शन है, हाँ। एवर्शन में ज़्यादा ब्लीडिंग हो तो जाता है, यदि ज़्यादा ब्लीडिंग होने पर पेशेंट कोमा में भी जा सकता है, पेशेंट मर भी सकता है। हाँ। यदि आप अपने पर रिस्पॉन्स लीजिए तो हम आपका काम करेंगे। हुजूर ओहिना अगर जे ई जीवित रहि जेतै आ डांग दैत जाहि तरह के लागि गेलै, ई जी नहि पेतै। बात के सुनि कऽ लोक ताना पर ताना मारतै, बुझलियै? ताहि दुआरे सरकार एकरा वएह काज कऽ दियौ जे हम कहि रहल छी, बुझलहुँ? ताकि बात के एतै झाँक पड़ि दियै आ शादी विवाह कऽ देबै, बुझलियै? इएह काज करू सरकार, जे पाइ लगतै हम देबै। चलिए, जो आपने कहा है तो हम कोशिश करते हैं, भगवान करे ऐसा ना हो, समझ गए? जी जी। देखते हैं। कंपाउंडर। जी सर। सामान चढ़ा दो। ठीक है सर। स्टेरलाइज कर लो। ठीक है सर, कर लेते हैं। और आधा पौन घंटा में हाँ हाँ, हो जाएगा। ये काम कर, जल्दी जाओ। ठीक है। समझ गए? हाँ। ट्रे में सब कुछ रख देना। ठीक है। सीजर, आरटी, फुट सेट, ठीक है ये सर। सब चीज रख देना और थोड़ा उसको स्टेरलाइज कर देना। ठीक है, हम ठीक है, तब तक हम इंजेक्शन इंजेक्शन जी सरकार। दे देते हैं, समझ जल्दी गए? करियौ। ठीक है सर। अरे सामान स्टेरलाइज हो गया? जी सर। क्या कर रहा है? हाँ, आ रहे हैं सर, आइए आइए। एगो पेशेंट को अगला रूम में शिफ्ट करना है सर। ओ शिफ्ट करना है। हाँ, इस- कहाँ है पेशेंट? ये आइए आइए, चलिए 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 चलिए। आइए आइए, क्या हाल है? ठीक छी डॉक्टर साहब बढ़िया। ठीक है। हाँ। दवाई उवाई अभी खाए हैं? हाँ, खेलिए हैं। अब कोई दिक्कत नहीं ना? हाँ, यहाँ चक्कर उक्कर नहीं ना आता है? हाँ, अब आराम से। चलिए पेशेंट ठीक हो गया। ठीक है, आज भर रही है, कल सवेर में आपका हाँ। हम डिस्चार्ज स्लिप बना देंगे और घर चल जाइएगा। हाँ, हैं? परसू मटकोर छै। ओ बउआ के मटकोर है। हाँ, तकरा बिहान भऽ कऽ शादी छै। अच्छा चलिए ना, कल हम आपको छुट्टी दे देंगे। जाओ इनको दूसरे रूम में ठीक शिफ्ट है सर, कर ठीक दो। है ठीक है। आइए आइए हाँ आइए भैया, इसको लेके इनको लेके आइए। समझ। नमस्कार समधिनी। प्रणाम। बाबूजी अहाँ गोर लगै छी। एतऽ जीते रहू, की करै जीते छी रहू। अहाँ? आय एतऽ की करै छियै? नहि देखै छियै या बसिया के थोड़ा सा मन खराब हो गेल छलै। कनिया के एतऽ लऽ एलियै, मन खराब छै? माथा दुखाइ छलै। आ, देखियौ नीकसँ खुशी रहू, बोला, खुशी बोला। रहू, खुशी रहू। नीकसँ तनी ध्यान देबै, टेंशन नहि देबै बचिया के, शादी छै ने परसो। हाँ हाँ हाँ। खाना पीना टाइम से नहि दै छै बाबूजी, कमजोर भऽ गेलै ज्यादा। कहैत रहै छी जे सबे सकल नाश्ता पानी कऽ ले, लेकिन जे है केना ने केना भऽ गेलै, माथा दुखाइ छलै बुझलियै। कहलकै बाबू कनि हमरा देखा दऽ डॉक्टर से। अच्छा दवाई बतिया दियौ, कोई टेंशन उंशन नहि देबै, शादी छै हाँ, परसू। वएह दुआरे तऽ लऽ कऽ माथा एलियै। दुखाइत होतै बुझलियै। हाँ हाँ। कनिया तनी फल हमहूँ फ्रूट खाइ देखै छियै करब। माय के तबियत खराब ठीक भऽ गेल। भेली ने यहाँ? हाँ ठीक छै, शादी में तते ने भर बुझिए भऽ गेलै, काम उधर धंधा धंधा तते ने बुझियौ। भऽ गेलै से मन खराब भऽ गेलै। शादी विवाह के समय है ने, हाँ। आ ओहिमे लोग जब बहुत काज भऽ जाइ है माथा पर। दाल चूना लमसम चाउर भऽ चूना आटा पिसाबऽ। अच्छा ठीक है, भगवान चलू, कृपा से नीक भऽ गेलहुँ। बढ़िया से देखा दियो दाई के, बुझलिए? ठीक है, चलिए ना भैया, लेके आए ठीक। हमको। चलिए आइए। चले कंपाउंडर साहब, किस रूम में जाना है? हाँ सामने वाला में आइए। आइए आइए, आराम से आइएगा। कंपाउंडर साहब जी एक बात बताऊं? हाँ बोलिए। जे लड़की है, हाँ, हाँ हाँ। तो एकर की दिक्कत है? दिक्कत? अरे भाई साहब, अगर हम आपको बताएंगे ना, आप भी बिल्कुल ही चौंक जाइएगा। की भेलै? कोनो बीमारी उमारी हो गेलै? अरे नहीं, अरे सुनिएगा तो आपके पैर के नीचे जमीन खसक जाएगा। ये कथी भऽ गेलै? हमरा बुझे बड़का कैंसर उंसर भऽ गेलै। अरे नहीं, क्या बात करते हैं, कैंसर नहीं, उससे भी बड़ा बीमारी हो गया है। कंपाउंडर साहब बताओ ना, बताओ ना। देखिए हम बताएंगे पर बताइएगा नहीं किसी को, नहीं नहीं, केकरो नहीं तो नहीं मेरा बतेबै। नौकरी चला जाएगा। नहीं बतेबै, हम दोनों में बेटा अपना मन में घोट के हाँ, रखिए। नहीं बतेबै। बताओ ना। देखिए भैया, देखिए माता जी, वो जो लड़की है ना, हाँ। उसके पेट में एक नाजायज बच्चा है, समझ गए? और वही एबॉर्शन करवाने आई है यहाँ पे, बच्चा की सुनै गिराने छी आई रे है। बौआ? हाँ, अरे वो तो नाजायज बच्चे की माँ बन चुकी है अब, और वही एबॉर्शन करवाने आई है। अब जाइए, हम जाते हैं। चलिए चलिए रूम में चलिए, चलिए आइए आइए, लेट होगा, हमको भी काम है। मैं चल चल चल। क्या हो गया? हम नहीं जाब रूम में। अरे क्या हो रूम में गया? हम नहीं जाब। हे बाबा, मैं चल। अरे चल मैं। अरे सुनिए ना, ए भैया, हे बाबा। मैं देखिए एकरा। जाबे समय अहाँ तऽ पतित भऽ गेली, हरा शक छी अहाँ। आब ई बचिया से शादी नहीं हो सकैया, नहीं हो सकैया, अभी हमरा सब पता चलि गेल। तनिको अहाँ के लाज शरम भेल कि नहीं? हाँ? हमर क्या सबके- बात के छुपा देलिए? की कहलिए जे माथा दर्द करे छै तऽ लेलिए? एते बड़का बात अहाँ हमरा से छुपेलिए? एको अति शर्म नाम के नहीं चीज भेल। छी, घिन अबै है अहाँ पर। सरकार आब तऽ गलती भऽ गेल हमरा बच्चा। गलती की भऽ गेलै? तऽ अखन बुझियौ तऽ अहें के सही। मूड़ी नीचा भेल, हमरा घर में जायत तब की होत? हमरो सबके मैं- समाज में तऽ मूड़ी नीचा होत सबके। मैं चुप, ओ तऽ शुक्र कर जे सही समय पर पता चलि गेलै, आ नहीं तऽ जे बाद में पता चललै तऽ हम केना मुँह देखै अपनो अपनो गाँव समाज में तऽ मूड़ी एहन नीचा कुलक्षणी भऽ के हमरा घर में जाइ। रखिए गए। आँय? आँय? सरकार आब जे गलती भऽ गेलै से ओकरा बिसरि जाइए। केना नहीं बिसरि यौ। गेलियै? की करियै? नहीं नहीं नहीं, ई शादी से नहीं ठोकरैया बुझलियै? ई रिश्ता इहे पर खत्म भऽ गेल, बुझलियै? बाप रे बा, केना अहाँ कहै छियै? के करत एकर से एकरा से शादी? बाप रे, कोई नहीं करते एकरा से शादी, के करते के? बाप रे, तऽ बचि गेली रे बौआ। क्या हुआ, क्या हुआ? आइ अस्पताल में मालूम क्या भेल तऽ हुआ? बचि गेली। अरे डॉक्टर साहब, आप तो हमको नहीं बताए, लेकिन हमको सारा जानकारी हो गया है। क्या जानकारी? आप ही बताइए कि क्या बीमारी है, क्या तकलीफ है इसको, बताइए आप हमको। कहाँ कुछ है? कुछ नहीं है। और जो कंपाउंडर हमको बताए क्या गलत बोले हैं? वो कंपाउंडर बता दिया। अहाँ तऽ एहिना छुपबैत रहै छियै, बुझलियै? चलू अब देख चलू। लियो, पर परसों हमार शादी है, कल हमार मटकोर है ई लड़की के साथ। ई लड़की नाजायज औलाद के बच्चा अपना पेट में लपे पाले पाले रहल है, तेकर हम केना एकरा बीबी हम बना सकै छी? अपन के? एकरा बना सकै छी? के ई लड़की के लऽ जेतै एकरा? आँय, हम लऽ जा सकै छियै? समाज में हमरा कहीं मुंह देखाबे के नहीं छोड़ा। समझेली? जोर कंपाउंडर सही समाज सब के उड़ा हम की दिया। जवाब देबै? समझ गए, बाल कुटुम्ब हम के चलते की हैं, जवाब लड़का हो देबै? गया। बुझलियै? चुप रहू अहाँ, ई बात नहि बाजू एको बार। अभी एक बार साइड नहि साइड बाजू। साइड। डॉक्टर जी अहाँ कतौ जाइ छी, अहाँ बैसू। अरे हमको चलने दीजिए ना। सबसे पहिले अहाँ जे एगो लड़की के अबॉर्शन करवा रहल छलै, सबसे पहिले अहाँ के अरे बहुत हम उम्र तो बच्चा। मना कर रहे थे ना। मना नहीं, अहाँ किया एहन काम के लिए? अरे लिंग हम जांच मना- करना अहाँ के पता है ना कि लिंग जांच करना हाँ, वो कानूनी तो हम अपराध है। जानते हैं, हम सब समझा फिर दिए। बात के अहाँ किया नहीं समझलिए? पाई के लोभ में आके जबरदस्ती अरे अगर पाई के लोभ में क्या? एकर बच्चा छै, ओकरा से शादी करैयो, हमरा बेटा के हम माथा सब नहीं पर शादी करो, हमरा माता पर दोसर के पाप हमरा सर पर नहीं ल ले चाहे छी। एकर- चल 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 चल। सरकार ये समझिनी, ये रुकू ना, ये बाप रे बाप, देखलिया हैं? अब तो रिश्ता तो टूट गया, अब इस स्थिति में की करे के? बाप रे बाप, अब इस समाज में हम केकरा मुंह देखे, केकरा मुंह देखे? इहो रिश्ता टूट गेल, बुझली? बाबू, हमरा माफ कर दे बाबू। माँ बाप की करबो बा? अब एके गो रास्ता है कि दुनू आदमी जार पीबै आ जान दऽ देबै, बुझली? हम समाज में आब मुंह देखावे के लायक नहीं रहलियै। हयो जाय कतऽ छी, आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुंच सके।